नमस्कार, अपन समाचार में स्वागत है। शुरुआत में हेडलाइंस। कोरोना से पिछला 24 घंटा में और 19 गोटे के मृत्यु। बृहस्पति दिन 3739 गोटे और संक्रमित भेटल। नवनियुक्त 3 मंत्री सब पद तथा गोपनीयता के शपथ, पदभार ग्रहण। जनकपुर धाम वार्ड 13 के अध्यक्ष शुभ नारायण मंडल सहित 2 गोटे ऊपर भ्रष्टाचार के आरोप। अख्तियार से विशेष अदालत में आरोप पत्र दायर। कोरोना संक्रमित के लोक सेवा परीक्षा से वंचित नहीं कर सर्वोच्च से अंतरिम आदेश जारी। आ रौथट में 14 वर्षक बालिका के बलात्कार आ हत्या के आरोप में 1 गोटे पकड़ायल। आप समाचार विस्तार से। नेपाल में कोरोना के सक्रिय संक्रमित के संख्या 36,500 पहुंचल अछि। बृहस्पति दिन 3,749 गोटे में संक्रमण देखल गेल संगे सक्रिय संक्रमित के संख्या 36,533 पहुंचल अछि। काठमांडू में 1,692, भक्तपुर में 134 आ ललितपुर में 108 गोटे में नया संक्रमण देखल गेल। स्वास्थ्य तथा जनसंख्या मंत्रालय के प्रवक्ता डॉक्टर जागेश्वर गौतम बतौलनि। पीसीआर जम्मा 16,598 गरी जम्मा 12,37,636 परीक्षण भएको छ। गएको 24 घण्टामा संक्रमितको संख्या आजको काठमाडौँको जम्मा संख्या संक्रमित काठमाडौँमा 1,692, भक्तपुरमा 134, ललितपुरमा 108 गरी जम्मा संक्रमितको संख्या 1,935 छ। क्वारेन्टाइनमा रहनुभएका व्यक्तिहरूको संख्या 4,825 रहेको छ। एहि संगे देशभरि कुल संक्रमित के संख्या 1,21,745 पहुंचल अछि। देशभरि 24,194 गोटे होम आइसोलेशन में रहल अछि। बृहस्पति दिन 3,564 गोटे डिस्चार्ज भेल अछि। एखन धरि 84,518 गोटे डिस्चार्ज भऽ चुकल अछि। नेपाल में कोरोना से मृत्यु होबला के संख्या 694 पहुंचल अछि। पछिला 24 घंटा में 19 गोटे के जान गेल अछि। प्रदेश 2 में बृहस्पति दिन और 104 गोटे कोरोना संक्रमित बढ़ल अछि। सामाजिक विकास मंत्रालय अंतर्गत स्वास्थ्य निर्देशनालय देने जानकारी अनुसार बृहस्पति दिन सबसे बेसी सिरहा में संक्रमित भेटल अछि। सिरहा में 25, परसा में 24, सप्तरी में 12, बारा में 14, रौथट में 9, धनुषा में 16, सरलाही में 3 आ महोत्तरी में 1 गोटे संक्रमित भेटल अछि। एहि संगे प्रदेश 2 में कुल संक्रमित के संख्या 14,525 पहुंचल अछि। एखन धरि प्रदेश 2 में कोरोना संक्रमण से 157 गोटे के जान जा चुकल अछि। प्रदेश 2 में सबसे बेसी परसा में 47 गोटे के जान गेल अछि। तहिना सप्तरी में 22, धनुषा में 18, बारा में 18, महोत्तरी में 16, सिरहा में 15, सरलाही में 12 आ रौथट में 8 गोटे के जान गेल अछि। आइ 91 गोटे कोरोना से मुक्त भऽ आइसोलेशन से डिस्चार्ज भेल अछि। एखन धरि प्रदेश 2 में 12,586 गोटे संक्रमण से मुक्त भऽ चुकल अछि। एखन धरि प्रदेश 2 में 1,29,262 गोटे के स्वाब संकलन कयल गेल अछि, जाहिमे 1,155 टा स्वाब के नतीजा आबऽ बाकी अछि। एहि प्रदेश में 685 गोटे आइसोलेशन में आ 1,097 गोटे होम आइसोलेशन में रहल अछि। तहिना क्वारेंटीन में 153 आ होम क्वारेंटीन में 1,091 गोटे रहल अछि। नवनियुक्त मंत्री सब पद तथा गोपनीयता के शपथ ग्रहण केलक अछि। प्रधानमंत्री के पी शर्मा ओली के सिफारिश में बुध दिन मंत्री नियुक्त भेल 3 गोटे मंत्री सब बृहस्पति दिन राष्ट्रपति विद्यादेवी भंडारी से पद तथा गोपनीयता के शपथ ग्रहण केलक अछि। शीतल निवास में आयोजित समारोह में राष्ट्रपति भंडारी नवनियुक्त अर्थमंत्री विष्णु पौडेल, शहरी विकास मंत्री कृष्ण गोपाल श्रेष्ठ आ महिला बाल बालिका तथा ज्येष्ठ नागरिक मंत्री लीलानाथ श्रेष्ठ के पद तथा गोपनीयता के शपथ ग्रहण करौलनि अछि। ओहि अवसर में उपराष्ट्रपति, प्रधानमंत्री, सभामुख तथा मंत्री लगायत के उपस्थिति रहल छल। नवनियुक्त अर्थमंत्री विष्णु पौडेल पदभार ग्रहण कयलनि अछि। बृहस्पति दिन शीतल निवास में आयोजित समारोह में राष्ट्रपति विद्यादेवी भंडारी से पद तथा गोपनीयता के शपथ ग्रहण कयला बाद मंत्रालय पहुंच कऽ ओ पदभार सम्हारलनि अछि। मंत्री पौडेल के प्रधानमंत्री के पी शर्मा ओली के सिफारिश में बुध दिन राष्ट्रपति भंडारी अर्थमंत्री नियुक्त केने छलीह। पदभार ग्रहण से पहिने मंत्री पौडेल के मंत्रालय के कर्मचारी सब स्वागत केने छल। सत्तारूढ़ नेपाल कम्युनिस्ट पार्टी नेकपा के महासचिव समेत रहल पौडेल अर्थमंत्री में दोसर बेर नियुक्त भेला अछि। नवनियुक्त संचार तथा सूचना प्रविधि मंत्री पर्वत गुरुंग सब मंत्रालय सबके सूचना के एक द्वार प्रणाली से संप्रेषण करबाक व्यवस्था मिलेबाक बतौलनि अछि। बृहस्पति दिन मंत्रालय में पदभार ग्रहण करैत मंत्री गुरुंग कोनो मंत्रालय के सूचना नुका कऽ बैसबाक स्थिति समाप्त करैत एक द्वार प्रणाली मार्फत सूचना देबाक व्यवस्था मिलेबाक बतौलनि। मंत्री गुरुंग अपना संचार क्षेत्र नहि बुझने कहि कऽ गलत सुझाव देबऽवला ऊपर कार्यवाही करबाक सेहो बतौलनि। हामी कुनै पनि मन्त्रालयले अब सूचना लुकाएर कुनै मन्त्रालयमा रहेका गलत कुराहरूलाई पनि हामीले त्यसलाई चाहिँ तुरुन्तै हामीले चाहिँ यस मन्त्रालयले त्यो कुरोमा खोज अनुसन्धान गर्नुपर्छ। गर्ने पत्रकारिताको काम पत्रकारले गर्नुहोला, तर मन्त्रालयले पनि आफ्नो त्यो काम गर्नेछ। म चाहिँ त्यो कुरोलाई पनि हामी अन्य मन्त्रालयको पनि हामी सूचनाहरूलाई यसले एउटा वान डोर सिस्टमबाट हामी त्यस सूचना सम्प्रेषण गर्ने काममा लाग्नुपर्छ। मन्त्रीले कुरो बुझेको छैन, सञ्चार बुझेको हो कि होइन, काहीँ के हो कि होइन, यति कुरोमा अल्मल्याएर यसरी नै जान सकिन्छ भनेर कतै तपाईँहरूले पनि बाङ्गोटिङ्गो बाटो लिनुभयो भने त्यो मैले छिटो बुझ्ने प्रयत्न गर्छु। प्रधानमंत्री केपी शर्मा ओली बुध के साँझ मंत्रिमंडल पुनर्गठन के बाद महिला तथा सामाजिक मंत्री रहल मंत्री गुरुङ संचार तथा सूचना प्रविधि मंत्रालय के जिम्मेवारी पौलनि अछि। नवनियुक्त शहरी विकास मंत्री कृष्ण गोपाल श्रेष्ठ परिणाम देखबैत काज करबाक प्रतिबद्धता बतौलनि अछि। मंत्रालय के पदभार ग्रहण कयला बाद पत्रकार सब संग बातचीत करैत मंत्री श्रेष्ठ ठोस परिणाम देखबैत अपना काज करबाक प्रतिबद्धता जनौलनि अछि। मंत्रालय में लंबा समय से जिम्मेवारी में रहल राज्य मंत्री रामवीर मानंदर संग मिल कऽ परिणाम देखबैत कार्य सम्पादन करबाक बतौलनि अछि। पाइला पाइलामा हाम्रो प्रत्येक एउटा चाहिँ स्टेपमा ठुलो चुनौतीहरू, च्यालेन्जहरू पनि छ। अब जस्तोसुकै चुनौती र च्यालेन्जहरू हाम्रो अगाडि आए पनि हामी दुई मन्त्री, राज्य र फुल मन्त्रीको हैसियतले यहाँ भए तापनि हामी दुईजनाको संयुक्त प्रयासले जस्तोसुकै प्रतिकूलतालाई पनि चिर्ने आँट चाहिँ हामीसँग छ। त्यसैले गर्दाखेरि प्रतिकूलतासँग हामी आत्तिँदैनौँ, अनि अनुकूलतासँग हामी मात्तिँदैनौँ र प्रतिकूलतासँग चाहिँ झस्केर लौ बर्बादै भयो भनेर निराश पनि हामी कहिल्यै बन्दैनौँ। ती प्रतिकूलताभित्र अनुकूलता खोज्ने क्रममा हामी दुई भाइको संयुक्त प्रयास हुनेछ। त्यसभित्रको अनुकूलताबाट गरिने हरेक काम र त्यसको परिणाममा हामी विश्वास गर्छौँ। हामी कुरा भन्दा पनि अहिले काममा विश्वास गर्छौँ। कामसँग सँगसँगै परिणामको प्रति हामी श्रेष्ठ आइ भोरे पद तथा गोपनीयता के शपथ लेने छलाह। दिवंगत सांसद सानू पहाड़ी के बृहस्पति दिन पशुपति आर्यघाट में अंत्येष्टि कयल गेल अछि। सभामुख अग्नि सापकोटा राष्ट्रीय झंडा ओढ़ाकऽ अंतिम श्रद्धांजलि अर्पण कयलनि अछि। तहिना नेकपा के संसदीय दलक उपनेता सुभाष नेमांग पार्टी के झंडा ओढ़ौलनि अछि। लंबा समय से किडनी आ हृदय रोग के समस्या से पीड़ित जनवादी गायिका पहाड़ी के इलाज के क्रम में काठमांडू मेडिकल कॉलेज में बुध दिन निधन भेल छल। नेपाल के हिंदू राष्ट्र के घोषणा मांग करैत जनकपुर धाम में रैली निकलल अछि। नेपाली राष्ट्रवादी समूह बृहस्पति दिन निकालने रैली जनक चौक पर पहुंच कऽ कोण सभा में परिणत भेल छल। ओहि क्रम में समूह के पदाधिकारी नेपाल के हिंदू राष्ट्र कायम करऽ मांग केलक अछि। ओ सब पछिला समय हिंदू धर्म ऊपर विभिन्न किसिम से आक्रमण होइत आयल उपराग केलक अछि। केही व्यक्तिहरूले हिन्दू राष्ट्र हटाएर अर्थात् धर्म सापेक्षता निर्देश गर्यो, जसले गर्दा देशमा विभिन्न किसिमको नराम्रो कुराहरू, कुरीतिहरू, मन्दिरहरू यो धर्ममाथि आक्रमण आएको छ। अब मानिसलाई अनुभव भयो कि जबसम्म यो देशमा सापेक्ष यो धर्म सापेक्ष हुँदैन यो देशवासीलाई चैन छैन। त्यसैले हामी यहाँ हिन्दू राष्ट्र स्थापना गर्नको लागि यो कार्यक्रम सुरुवात छ। ओ सब हिंदू राष्ट्र कायम नहीं होबऽ धरि दबावमूलक संघर्ष जारी रखबाक बतौलक अछि। जनकपुर धाम उप महानगरपालिका वार्ड 13 के अध्यक्ष शुभ नारायण मंडल सहित 2 गोटे भ्रष्टाचार केने कहैत अख्तियार आरोप पत्र दायर केलक अछि। अख्तियार दुरुपयोग अनुसंधान आयोग जनकपुर धाम वार्ड 13 के अध्यक्ष शुभ नारायण मंडल आ कार्यालय सहयोगी दिलीप कुमार पजियार घूस लऽ कऽ भ्रष्टाचार केने कहैत आइ विशेष अदालत में आरोप पत्र दायर केलक अछि। ओकरा सब ऊपर जनही 24,000 बीगो कायम कऽ आरोप पत्र दायर कयल गेल अछि। आश्विन 15 गते नागरिकता प्रमाण पत्र के सिफारिश करा देबाक बापत सेवाग्राही संग 24,000 रुपया घूस लेने अवस्था में अख्तियारक बर्दिवास कार्यालय के टोली पजियार के पकड़ने छल। वार्ड अध्यक्ष मंडल संघ के मिलामत में कार्यालय सहयोगी पजियार सेवाग्राही से घूस लेने अनुसंधान से खुजल अख्तियार बृहस्पति दिन जारी केने विज्ञप्ति में लिखल अछि। सर्वोच्च अदालत कोरोना संक्रमित के सेहो लोक सेवा आयोग के परीक्षा में सहभागी कराबऽ अंतरिम आदेश देलक अछि। कोरोना संक्रमित परीक्षा देबऽ नहि मिलबाक लोक सेवा आयोग के निर्णय विरुद्ध पड़ल रिट के सुनवाई करैत सर्वोच्च एहन अंतरिम आदेश देलक अछि। संगहि सर्वोच्च अदालत आयोग जारी केने संक्रमण के विषय विशेष अवस्था में परीक्षा संचालन तथा व्यवस्थापन संबंधी मापदंड के बुदा 8(1) के कार्यान्वयन नहि कराबऽ कहलक अछि। आयोग के ई बुदा में परीक्षार्थी अपने कोविड-19 संक्रमित भेल नहि भेल स्वयं घोषणा कयल जेबाक तथा संक्रमित परीक्षार्थी के परीक्षा केंद्र पर प्रवेश करऽ नहि मिलबाक व्यवस्था कयल गेल अछि। काठमांडू के नया बाजार स्थित एक घर में गैस सिलेंडर विस्फोट भेल अछि। बृहस्पति दिन नया बाजार के फलफूल चौक स्थित एक घर में गैस सिलेंडर विस्फोट भेल महानगरीय प्रहरी परिसर के एसपी सोमेंद्र सिंह राठौर जानकारी देलनि अछि। हुनक अनुसार घटना में 11 गोटे घायल भेल अछि। मिल कुमारी छेत्री के घर में गैस सिलेंडर विस्फोट भेल अछि। विस्फोट से मिल कुमारी के घर पूर्ण रूप में क्षति भेल अछि। दोसर 4-5 टा घर के शीशा टूटल अछि। अपने बेटी के साथी के बलात्कार बाद हत्या केने आरोप में एक गोटे पकड़ायल अछि। रौथट प्रहरी वृंदावन नगरपालिका 4 हरदिया पलटुआ के 45 वर्षक चुन्नू शाह के 14 वर्षक बालिका के बलात्कार बाद हत्या केने आरोप में पकड़लक अछि। ओकरा जिला प्रहरी कार्यालय रौथट आ प्रदेश प्रहरी के संयुक्त टोली गड़ूरा नगरपालिका वार्ड 4 से पकड़लक अछि। मृतक बालिका गढ़ीमाई नगरपालिका 1 सामनापुर टोल के रहल अछि। ओ छोट से वृंदावन नगरपालिका 4 स्थित नाना के घर में रहैत छल। आश्विन 16 गते गाय के लेल घास पात लेबऽ गेल समय बालिका के बलात्कार आ हत्या कयल गेल छल। सप्तरी में शारीरिक रूप में अशक्त 3 गोटे के व्हील चेयर प्रदान कयल गेल अछि। सप्तरी के छिन्नमस्ता गांवपालिका वार्ड 6 कोचा बखारी के कैलू राम, राजविराज वार्ड 2 के 8 वर्षक बालिका अलिया प्रवीण आ कंचनपुर वार्ड के 8 के बालक गोपाल कुमार शाह के व्हील चेयर प्रदान कयल गेल अछि। विदेशी नागरिक जेम्स स्टीवन 2टा आ ओलिवर एंड सलोना 1टा व्हील चेयर उपलब्ध करौलक अछि। ओ सब उपलब्ध करौने व्हील चेयर I सामाजिक अभियानी सुनीता शाह राम प्रवीण शाह के हस्तांतरण कयलक अछि। व्हील चेयर प्राप्त केने राम मधेश आंदोलन, दलित मुक्ति अभियान लगायत आंदोलन में सक्रिय छल, मुदा पछिला किछु वर्ष से पक्षघात भेला बाद चलनाई में समस्या भेल छल। आब अंतर्राष्ट्रीय समाचार। विश्वभरि पसरल कोरोना वायरस के कारण मृतक के संख्या 10,98,129 पहुंचल अछि। संक्रमित के संख्या विश्व में 3,88,30,479 पहुंचल अछि। संक्रमित में से 2,91,68,088 गोटे इलाज बाद नीक भऽ चुकल अछि। कोरोना वायरस से सबसे बेसी अमेरिका में 2,21,888 गोटे के जान गेल अछि। ओतऽ 81 लाख से बेसी संक्रमित रहल अछि। दोसर सबसे बेसी ब्राजील में 1,51,779 गोटे के जान गेल अछि। तेसर सबसे बेसी भारत में 1,11,337 गोटे के जान गेल अछि। भारत में 73 लाख गोटे से बेसी संक्रमित रहल अछि। मेक्सिको में 84,800, तहिना बेलायत में 43,145, इटली में 36,200, फ्रांस में 33,037, स्पेन में 33,400, चीन में 4,634 गोटे के जान गेल अछि। सऊदी में 5,127, यूएई में 452, कतर में 222 आ मलेशिया में 170 गोटे के जान गेल अछि। अंत में हेडलाइंस एक बेर फिर से। कोरोना से पिछला 24 घंटा में और 109 गोटे के जान गेल। बृहस्पति दिन 3749 गोटे और संक्रमित भेटल। नवनियुक्त 3 मंत्री से पद तथा गोपनीयता के शपथ, पदभार ग्रहण। जनकपुर धाम वार्ड 13 के अध्यक्ष शुभ नारायण मंडल सहित 2 गोटे ऊपर भ्रष्टाचार के आरोप, अख्तियार से विशेष अदालत में आरोप पत्र दायर। कोरोना संक्रमित के लोक सेवा परीक्षा से वंचित नहीं कर सर्वोच्च से अंतरिम आदेश। आ रौथट में 14 वर्षक बालिका के बलात्कार आ हत्या के आरोप में एक गोटे पकड़ायल। बेस त अपन समाचार एखन लए पल पल खबर तेज नजर देखैत रही अपन टेलीविजन। नमस्कार।